सटि गेलै यै। ए मरकी वाला के टाइमे लगै है यै। दू दिन डूबि जतै तब जतै। भाई धोती वाला पेनिए निमन से। तऽ यो रे ओकरा कहलियै धोती नहि पहिर घर खुले चल। धोती पहने में 4 घंटा लगे है। हाँ। 1 घंटा बैठू पहले ना से गाड़ी कहिए। पर चलू ना जल्दी। भाई जाई तो खान में कपड़ो तो आराम से पहना दे। बैसा ना बैसा। बैठ के आराम से कपड़ा के पूछ रे कपड़ा पेनियो कि नहीं पेनियो। आइ गे मौगी। हाँ। हम सोच चली कि हम जबे आप कहि तू जबिए। गो दुनू प्राणी जाब ना। आ एकटा बाइक पर। तऽ की भऽ गेलै बैठू ना ऐठ जाउ। हम नहीं जेबो। ओए गो मिर्गी वाला के कैले नहीं देते जब गोर नहीं ता। जा तू दुनू आदमी जो हम जाइ छी घर में। ए एगो बाइक पर जे 3 आदमी जेबही आ पुलिस देखतो तो पकड़ लेतो आ पकड़ लेतो दंड लगतो। सुन सुन पुलिस रहतै ना हाँ। तऽ छपैक के देखबै आ ओतऽ उतरि जेबै। चल चोरा नुका के चलि चल जेबै। चोरा नुका के लोक जाइ है केने जाइ है चोरा नुका के? चलू ना बैठू ना। हमरा तऽ डर लगैया। चप्पल पहिरू आ बैठू। आ चप्पल पहिरे में कोन 4 घंटा जुआक लगाब। सबिया हमरा भेल तहिया से नमरैते है नमरैते है। चल बेटा चल नीमन से चल। बैठले? हाँ बैठ। पुलिस के चेक के दी है। बात है। ये सर यौ छोड़ि दू ने आब 3 कोइ सवारी नहि करबै। अहाँके जे लऽ के आयल छलै से तऽ भागि गेल आब ए रहू अहाँ पकड़ा गेल। तऽ आब कथी लेबै अहाँ? फाइन लागत अहाँके। किया गेलै हमर जाउ किया छलै से हमरा के छोड़ि कऽ भागि गेलै बा। कहै छलै गो प्रिया नहि छौ ओकरा जल्दी अहाँ सब हैया आराम से शांत से रहू। कथी शांत से रहियै हमरा के छोड़ि कऽ भागि गेलै अहाँ जाइ अहाँके नहि दै छी। फाइन लागत। यौ फाइन लऽ आ के नहि अहाँ फाइन देबै तऽ भरि दिन रौदामे टेटाइत रहू। के चलि गेलै तऽ हमर अपनो से चलि जेबै चुपचाप जाय दू हमरा के। नहि जाय दे। भागि जेबै नहि तऽ, हाँ। फाइन लागत अहाँ सबके फाइन तीरऽ पड़त अहाँके। हमहूँ देख लै छी भरि दिन आइए बैठल रहबै लेकिन फाइन नहि। बैठू आराम से चुपचाप बैठू बैठ के बैठ। शांत से। हाँ। जाय देबै कि नहि? नहि जाय देबै आराम से शांत से माय रहू। पर रौदा लगियौ। हम कथी करियै रौदा लगै रौदा रौदा लगै रौदा लगै तऽ रौदे लगै। हेलमेट कहाँ है? ला। भौजी सबके लगे में छोड़ के चले ताहि दुआरे हेलमेट नहीं अहाँ कानून तोड़बै अहाँ हेलमेट नहीं लगेने छै ऊपर से 3-3 आदमी के सवारी करै छी अहाँके फाइन लागत। सर यौ सर हे लगे में जाय के है जाय लगे में जाय के उ नहीं होय है फाइन अहाँके लगबे करत अहाँके फाइन दिअ पड़त नहीं तऽ उधर भौजी सबके राखि लो हम अबै छी। नहीं नहीं गाड़ी लगाओ साइड में गाड़ी गाड़ी लगाओ साइड में। कहै छली अहाँ के चोरी के रास्ता में चलू शॉर्टकट में। जा, जा, जा। मालूम ट्रैफिक रहते तऽ साइड में गाड़ी लगाओ ना चुपचाप साइड में लगाओ। ओतऽ ही जेबै हम सब। ओतऽ नहीं जाय। दोसर बाजी से हम हेलमेट उलमेट सब लगा के आए। उ नहीं होय वाला है अहाँके फाइन दिअ पड़त ताहिके बाद में। लाउ ने चाबी लाउ ने। साइड में लगाओ। एनी एनी लगाओ ना। भोरे भोरे केकर मुंह देख के चलि आयल छलियै घाटा लगा के धो देलकै। माय गई। ओए तऽ ट्रैफिक ही गए। गैया केना करबी हीरा बच के नहि जेबे। तही दुआरे कहै छलियौ 3 आदमी नहीं चल नहीं चल तही मौगी जबरदस्ती कह के कहलकै चल। से बाजा रे कान फाटी हवा। बेटा रो रो बुद्धि से नहीं कत बाटे छका के नहीं गेल होता। देखिए आ गाड़ी जाए के लागी हाँ। इहे एक ना रोड हौ आ नहीं तो घूम के जेबी ना तो बहुत दूर जाए पड़तो घूम के। गैया गैया केना का बचबे जेनाइ तऽ जरूरी। उतरा ना हो उतरा ना। गैया के कोन आइडिया लगाओ केना का बचू। आप कथी करबे चल घूम के घरे। घूम के जेबा। हाँ, तो कथी करबे? गई बे, आ गई, भाग गई, आ गई। सातरा सातरा ला देना ला देना। के मार गेल गे? अब आ गेल। रे बेवकूफ रे ओना जैते तऽ 1000 जुर्माना लऽ लीता। गोर तोड़ि देलियै या ना तऽ कहतै ना जे हाथ गोर टूटल है 50 रुपया के बैंडेज लऽ कऽ बान्हि देबै ठीक होत। नहीं टूटल है कोरा उठा के बैठ। ए बा बा टांगवा तोड़ देलकै गे। चिचियाइते रहू जोर से चिचियाइते रहू नहीं हो दुखाइत तैयो चिचिया। चल बर्दाश्त कर। टांगवा तोड़ देलकै गे। की कहू काकी भोरे भोरे केकर मुंह देख लेलिए से नहीं जान। ककर मुंह देख लेल हन? दूर केकर देखबै हम अपना घर वाला के मुंह देखलिए। आ यहाँ हैं हमहूँ अपना घर वाला के देखलिए देखबे ककर। मरकी वाला सब किया ना गेलिए केकर केकर मुंह कान देख के अबै हवा भरि दिन में। कोन दिन छौ खराब घर? भऽ गेल। 3 गोरा के सवारी केला ए फाइन लागत अहाँ के। हेलमेट कहाँ, हेलमेट कहाँ? ये गोर टूटि गेल या बुढ़वा के हॉस्पिटल ल जाइ छियै। जाउ इमरजेंसी। अहाँ सब खाली परेशान करै छी, कम से कम देखऽ पड़ी ने केहन कंडीशन में। आयो ओकरा जाय देला, हमरा सबके केना रोक के ओकरा रखा? सबके इमरजेंसी केस छलै, टांग टूटल छलै तऽ जाय देलियै। अहाँके कथी भेला? हमरो सबके इमरजेंसी कहाँ भेल? कोनो काम इमरजेंसी नहि छलै, फाइन पहिने तीरू तब जा। ए सर गोर लगै छी, जाय दू ना यार, बैठू, दोसर आराम से दिन बैठू। जाय। बाप रे बाप, चुप रहू ना, नाटक छलैया, कनिका चोट लागल कि नहि लागल? नाटक नहीं करे छै, गोर में तऽ खून बहेगा। अच्छा चिंता नहीं करू, 50 रुपया के बात है, दूगो बैंडेज लेबै ठीक भऽ जेतै। चल बेटा, चल। लंबा लंबा सांस लो बउआ। हाँ हाँ, लंबा लंबा, धीरे धीरे छोड़ू। दुखाई है? भर भरी चलिए। हे डॉक्टर जी 10 रुपया के पट्टी बांधि दियौ ठीक भऽ जेतै। अहीं बुझै छी 10 रुपया के पट्टी बांधि दियौ ठीक भऽ जेतै? डॉक्टर अहाँ छी कि हम? हे भगवान, तऽ 50 रुपया के लगतै इलाज कर। अहाँ चुपू, हमरा पहिले चेक करू। पहिले हाथ चेक करू, तू चुप रह। हल्ला नहीं करू। दुखाई है? नहीं। एम्हर दुखाई है? सुन भऽ गेलै। जे ज्वाइंट जो बोन होय है ना, जे टांग के जे ज्वाइंट बोन होय है ना, क्रैक भऽ गेलै। आब एक्सरे करऽ पड़तै, कते क्रैक भेलै, केना क्रैक भेलै, ओहिके इलाज करऽ पड़तै। मरहम पट्टी कऽ कऽ 50-60 हजार तक के खर्चा भऽ जेतै। नहीं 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 नहीं, हमर बात बुझू, अहाँ डॉक्टर छी लेकिन हम अंतर्यामी बुझै छियै। कनिका चोट लागल है, दूगो पट्टी लऽ कऽ गरम पट्टी टाइट से बान्हि दियौ ठीक भऽ जेतै। ई हड्डी टूटि गेलै, क्रैक मतलब टूटि ज्वाइंट गेलै। बोन जे होय ना, ज्वाइंट बोन से क्रैक भऽ गेलै। ओकरा जोड़ऽ के लागी अंदर से एकदम स्टील घुसा कऽ प्लास्टर कऽ कऽ चीर चार फीर फाड़ कऽ कऽ सेट कर। कही के की कहू डॉक्टर साहब, पुलिस से बचे के लागी दुई टेवा चोर चोर से टांग पर मारल के टांग से। नहीं नहीं, जोर से नहीं मारलियै या, जोर से जे मारते तो थौआ थौआ भऽ जेतै। हल्के हल्के ईंटा लगा फटाफट देलियै या ट्रैफिक से बचऽ लागी मैडम। 1000 बचाबऽ के लागी तू ओकर टांग तोड़ि देलही, हाय ओ अपाहिज भऽ गेलै आ ऊपर से 50 हजार रुपया लगतौ। एकरे कहै है काका, मिले पत्नी जिसको यहाँ तेरे जैसा, उसे दुश्मनों की जरूरत ही क्या है। गीत निकाल, हम बाबू के इलाज करू। हमरा से नहीं होते, बड़का अस्पताल में जाए पड़ते, 60-70 से ऊपर प्लस खर्चा भऽ जेतै। जाओ लऽ के जाओ, लऽ के जाओ। बौआ रे, लऽ के जाओ। आब की करू, मोटरसाइकिल बेचू? बौआ रे, नहीं सोचलियै या बुढ़वा के जेना भऽ जेतै तऽ कतौ मुर्गा जकाँ कमजोर भऽ जेतै। कथी कहे के? नहीं, नहीं। तोरा हम नहीं छोड़बो। केहन केहन महिला सब रहे बेवकूफ सब। तक नमस्कार साथी सब। तो दर्शक लोगन, अहाँ सब बहुत रास कमेंट के लिए कि फिर से नया कॉमेडी वीडियो बनाओ, फिर से नया सीरियल स्टार्ट करू, फिर से हमरा सबके फुल मनोरंजन करू। तो हम सब फिर से प्रयास में लागि गेल छी अहाँ सबके समक्ष में नया नया कॉमेडी वीडियो, नया नया सीरियल, नया नया किस्म से मनोरंजन करऽ के लेल। जहिना अहाँ सब आशीर्वाद प्यार दुलार दै छलहुँ हँ, तहिना आशा अइ, विश्वास है जे अपने सब हमरा सबके टीम पर अहिना दुलार प्यार आशीर्वाद बनेने रहब। नीक नीक वीडियो सब देखऽ के लेल हमरा सबके चैनल के सब्सक्राइब करू, लाइक करू, शेयर करू, कमेंट करू, बेल घंटी के जरूर दबा देब। धन्यवाद।